घर में रहना तऽ कतऽ भागल जाइ छै। देखी देखी देखी, जो सार जो सार, ओनरे छिचिया के मरि जिए सार जो। आइ आइ बेर कतऽ से कतऽ गेल अहाँ, काम पर कहाँ गेलियै? देखी गे, बिसरा गेलियै। और फुट्टा जाय के मन से कही ना तऽ बिसरा गेलियै करै छै। छोड़ि दही ने, आइ बड़ थाकि गेल छी, रेस्टे मारि दै छियै। जरूरी नहीं के रेस्ट टेस्ट मारे के, जाओ चुपचाप काम पर तऽ रेस्ट मारियो। देखऽ नहि चाहैए हमरा। हाँ देखऽ नहीं चाहै छी कहाने कमेता ना तऽ बाप के करेजी खेता। बेसी तू हमरा गरियो नहि, बुझले कि नहि? जाइ छी काम पर, हट। तऽ चलू ना, तऽ हट करै छी, चलू काम करत तऽ सीधे। हाँ अबै छियै, हम अपने टोलामे छियै, अहाँ कतऽ छियै? गेदैया साई है घरे पर आ फोन है काने पर, केकरा से ई बतियाइत होता? हमरा बुझाइया ई मौगी बिगड़ै है जोन के, हमरा टोला में खबर करऽ पड़तै, हम नहीं आई जब बैठबे। हम बुझै छी, हम बुझै छी मौगी हमरा लग फोन एते कैला करी है। आँय, उ सार तऽ ओहि मौगी के प्यार करबे नहीं करी है बढ़िया जी का, तब नहीं हमरा लग एते फोन दगबै है उ। आ जँ हमरा लग फोन करी तऽ हम केना छोड़ि दी, हम बेवकूफ छियै। मौका के तलाश में तऽ हम रहैत रहै छियै। अरे बाप रे बा। भैया अकेले में कथी भन भनाइ छियै? अहाँ नहि छलियै ने ताहि दुआरे अकेले में बड़बड़ाइ छलियै। आब हम अयली तऽ हमरा से कथी बतिया के अहाँ के से बतियाउ? ई पहिने अहाँ कहू, अहाँके घरवाला काम पर गेल? काम पर नहीं जेता, झंटिया के बेल गेली है। सार कोरिया है की? बड़का कोरिया है तऽ की कहै छियै? हाँ सार सुखा गेल है की। हम केहन लगै छी? अहाँ तऽ सलमान खान लगै छी। सलमान खान लगै छी ने? हाँ। अहूँ लगै छी हीरोनी जी का, ताहि दुआरे अहाँ बियाहलो छियै ने तऽ हमरा बुझाइए कुंवारे छियै। तऽ बियाह के हमरा कहाँ बेसी दिन भेलै, 1 साल आ कनि दिन मात्रे भेल यऽ। हे अच्छा ठीके है, हे आब जते दिन अहाँके जीवन काटत नहि तऽ संगे काटि ई तऽ अर्जुनवा के कनिया बुझाइ है। कनिया गीतिया गई टोक देल की कथी जवाब हम देबी आब? नहीं बजे छ अर्जुन के कनिया छ? हाँ हाँ भैया। ऐ जे कथी करी छ? आय के है ई? हिनके भाई के तो दोस्त है। हाँ हे रुपतन जी। जी जी। हम छियै, हम छियै अर्जुन के बचपने के दोस्त। ए अब बचपने के दोस्त छियै? जी हाँ। हमरा नहीं छल जानकारी। अहाँ नहीं चिन्है छियै, हम डमरू छियै। आ चिन्है तऽ छियै अहाँ ओहि टोल के डमरू छी। जी जी। जी जी जी। कोनो विशेष? नहीं, आब दोस्तीनी के समस्या पड़लै है जी। आ पैसा के जरूरी पड़लै, ताहि दुआरे देवर चलि एलियै ये। जी जी ठीक छै। हे बड़ पिछड़ल है दोस्त, कनी सम्हारि दियौ। घरे नहीं जा सकलियै, कहलियै दोस्तीनी के जे दोस्त के मोबाइल में फोन करलियै, कहलियै आउ कनी अपने खेत लग चौरी में। आ ठीक है ठीक है, कहली ने सहयोग कर दी, बड़ पिछड़ल अहाँके दोस्त। होते होते। और सब ठीक है ना यौ? हाँ हाँ। ई जे देख लेलक हँ, तऽ विशेष कोनो बात तऽ नहि होत ने? हमरा के कथी कर, टोला में कहि तऽ दैला दोस्त है। देख कहियो, लेकिन अहाँके बड़ दिमाग है। अहाँके लगता हम कुछ भी कर सकै छी। अहाँ ई की देखलियै? हम की नहीं देखलियै? हे अहाँ जे हमरा ऑफर देबै बियाह करे के लागे ने, तऽ हम अहाँ जोरे बियाह कऽ लेब। सच में कऽ लेबै? तऽ हम एहि बारे में सोचब। हे अहाँ ध्यान से सोचू, बुझलियै? सोचबै की, हमरा बुझा हमरा एते प्यार करबी ना तऽ ई संसार में हमरा क्यों नहीं एते प्यार करते? ओ, हम अहाँके बहुते प्यार करब। कथी तक छै एक रत्ती धरा ध दै छौ भर लोड, कथी हम टीपर छी जे तानि लेबै? धरा ये पचुआ दैया मार दे। राधा राधा ले ना, ले ना, तू नहीं चली, एको बेलचा नहीं चली, लजो। हाँ तो से है राधा एक बेलचा दू अर्जुन बेलचा भाई, ध दैत रहै छै। अर्जुन भाई काम रुका ना, कनी ना यार रो, जरूरी बात है। जा ध आबै एगो पान किंग लेने अबै छौ, जा। ना ना कहलियो डमरू तो के हो दोस्त होइत वाला के रो? डमरू? हाँ मोटका गलफुल्ला। कोन गलफुल्ला? हमर कहाँ कोनो दोस्त है। आइ रो तू कहै छी हमरा कोनो दोस्त नहीं है, आ तोर घरवाली तो दोस्त से तोरा दोस्त से बात करै छलो। हमर घरवाली घर में घरवाली घरे है। राजा। घरे के का दोस्त आयल है? घरे नहीं। का? ये अपना नौ अथी नदी नहीं है, नदी के ऊपर पड़ती नहीं है। हाँ। वही देख लियो बतियाए, तो हम पूछलिए कनिया के है, तो कहे हिनके भाई के दोस्त है। हमर घरवाली? हाँ रे सार, नदी कात में। के मर्दाबा छलै रे सार कहलियो ने गलफुल्ला गलफुल्ला मौगी होती सार। ए, से बात हम जे देखलियो से एलियो कह भाई। भने कह देला भैया, तू भने कह देला। नहीं हो दोस्त बाद में कहबो हम अब। हे एना कर, हम सिगरेट के डब्बो लेने आबै छियो, तू मिस्त्री के रोकने। रे काम कर ले रे सारे, कहनाइयो जरूरी छले। दीदी चाय बना दो। सुति के उठी छी तऽ चाय पी छी से नहि था छो तऽ पूछ अबै छ चाय बना दू। एक तऽ हम पूछि लै छी से बड़का गलती करै छी, गिरथाइन बन हम। है कथी बनल बनल करै छ खार भऽ के? नहीं कुछो, कहलियै काल्हि जे का चाय पत्ती कनि के देब। नहि तऽ काल्हि कम देने छल तऽ आइ बेसी धऽ दीह। हेतै तऽ बना दै छी। ला बना बना के जल्दी, एक तऽ माथा दुखाइ हब। सासु मरि गेलै ततबे, तहन सासु के बोली जकरा सबके सुनऽ पड़तै तऽ आरो बुझाइ की ने की भऽ जेतै। हमर बोली ओने मे तीत लगै। कथी भेल कनी? दूर कथी कहू माय, एगो चाहो बनबै ला पूछऽ अभी हमर छोटकी। गे दैया गे, लू ढंग न है ओकरा। न है, हम जे जोरो से बाजि दै छी ने तऽ ओहो बात नहि बर्दाश्त कर सकै। देखी तऽ। अच्छा वो बात छोड़ा, गजब के बात सुना। कथी गजब के बात सुना? अर्जुन बा के बहू न हो? हाँ है। बाप रे बाप, साई तो ओकर रहे जाए अर्जुन माँ। हाँ तो है ने, तो कतऽ चलि जाउ अर्जुन? फोन रहै छै काने में सटल आ केना ऐठ के बतियाइते जाइत छलैया से बाते छोड़ि दो। ये माय, ई बात सब अहाँ अपने तकली राखू, हमरा तकली नहीं लाओ। हम एहि चीज सबसे बहुत दूर छी, झूठा फूसा के झगड़ा झगड़ी में नहीं रहै छी। कथू करू अर्जुन में, कथू करू अर्जुन में के बहू, हमरा कथी है ओहिमे से कहू ता? तोरा नहीं बुझाइ छौ से बिगड़ि गेल है। तऽ बिगड़े गेल है आ भाई सुधरे गेल है। जकर आदमी तकर टेंशन, अहाँ के ले टेंशन बकै छी बुढ़ापा में। हाँ, देख लै छी ने आँखि तऽ हमरा दिमाग सोचऽ लगै छै। भक, जखनी उ चीज सब देखै छी ने तऽ अपने हाथ से अपने आँखि एना के मुनि लेब। आब के दुनिया है आँखि मुने वाला, आँखि चियार के देखा वाला नहीं। अहाँ देखो के केकरो कुछो नहीं कर लेबी, बुझली? न न न। अपना घर के टेंशन लू, बूढ़ भेली आब काल्हि मरब कि आइ मरब, गाँव घर के टेंशन लगा कथी करब? नहीं कथू नहीं कहि देला ने तऽ मन हल्लुक भऽ गेल। बाय कनिया बाय, इहे दिमाग में घूमै छला तोरा लग कहै रहियो। जा ना, हमरा लग नहीं कहती तऽ अहाँ भरि गाँव छिटती, हमरे लग भने कहि देली। आइ चाय नहीं भेलो ताले कते देर काकी बैठ के चलि गेली। एहन बात होते तो हम सार मार के गारि देबी अपना बहू के। हमरा पठा दैया काम पर आ अपने गुटर गु करे लगैया। हो बाहो सही में ही बैठल हो दादा। बाओ बाओ गए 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 बाप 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 के केहन भऽ गेलै गए बहुत से से से। रुक भैया। बाबू अहाँके खर्चा कते है? अहाँ 5 रुपया दऽ देबै ने तऽ हमरा 5 रुपया ने भऽ जेतै। देखी तऽ हमरा बाबू के हफ्ता के 1000 धरू, आ ई जे सठि जायत ने हाँ। तऽ फोन अहाँके देब। अहाँ टेंशन नहि लू जानू, अहाँ हमर बाबू छी ने। आब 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 हाय ताकी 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 हाय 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 हाय। कथी रे सार के है के हुई के है? पूछी ना के है से। गए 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 रंग रसिया तोरा सबके मन बा सार कले मचे खा रहा गत्तर गत्तर के आम तोड़ देबो। जल्दी बोल कथी कर छले ले तू? देखू हमर बात ध्यान से सुनू, हम कथू नहीं करे चले जा। झूठ बात छै हमरा ला कथी कर छले रे? हल्को जो समझ में नहीं लो सार। सार तू हमरा ये बेरे ये बेरे ये बे सार गलती भऽ गेल, आवेश में आबि गेल। तू आवेश में आबै छै कथी रे? कथी रे सार? तोर हम दोस्त छियौ, आय दोस्त छियौ। हमर दोस्त केला रहबे आय? सार जब हम तोर दोस्त नहीं छियौ तऽ हमर रूपचंद भैया ओहि दके अइलै या तू सब जे बैठ के नैन में टक्का जे छले तऽ ओकरा कैला कहली? कैला हम कहलिया? तू तू एहि दुआरे हमरा काम में भेजै छले, एहि दुआरे काम में, एहि दुआरे हमरा काम में भेजै छले। जब पसंदे हो तऽ हमरा खुशी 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 कहि दिते हम जाय दितियौ। धोखा तू चुप कथी मुँह पकड़ा गेल तब करै छै तोरा या कथी करबौ से भाग गेलै भाग गेलै। अरे सार मरो जेतै रे सार केना झूठो के हमरा ला मगर बच के आंसू नहीं बहो। मैं भय नहीं कर, चल तू समाज में, तोरा समाज में कथी करबो से हमें बुझै छी। तब कहू सार ई भरि भरि राति टॉयलेटे में कैला घुसैया। आइला रुक चलू ना घर में। घर में, घर में इज्जत तोरा देखा। गे ई सब हम नहीं देखबे। नो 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 नो। गे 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 बुढ़िया गे। कथी? एने आता, एने आता। कहना कहना नहीं तकबे, नहीं तकबे। करिया काले नहीं तकब। कहना कहना कहना। ए एने आ, एने आ रा। केना जइयो ले। के गुलेठी ला काहे फोड़ देलकौ का? आँख ताँख न हवा फूटल, तोहर झगड़ा हम नहीं देखऽ चाहै छी। गे दाई गे, कनी देखऽ वाला समस्या है गे। आइ खोल ले कनी, बाद में नहीं देखी है। खोल। कथी? ई सार के पोती जुआन जहान बुढ़बा सुरबा सड़ल पाकल मर्दावा जोरे खेत में बैठ क सैट क बैठल छल ओकरा गोदी में। आ उ बुढ़बा के देख के त सार हमर सारा हाय भ गेल ग। त हमरा कथी कहै छै? हमरा त पहिले शंका छलौ, तोहर भाव गलत राइट पर जाइत रहै छौ। आ हम कहै छियै आब हम नहीं कुछो कहब। एना क के जाइ छलौ मोबाइल में बतियाइत। काने में काने रे हमरा नहीं टुटकी आबऽ पहिले। टुटकी अभी हाँ। हाँ हाँ। देखै छियै एको टोप नहि आंसू चुले दाइ, ओहि लए हमरा टेंशन। रे आइए नहीं कथी रे कथी? तोरा की विचार हो, घरवाली राख के कि नहीं? आ मारही नहीं। उहे त हम अलवल में छी, केना राखू सार बेटी आन के? त अलवल में छे त लवली कन्या ल ल चली, फैसला ओहे करतौ। कह देतै? हाँ। चल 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 बा। चल चल। बारले की नहीं जाऊ ना ये। चल। त कत जाऊ बुढ़बा ला? कथी नाम छल? डुमरू, डुमरू ला जेबे? ये आई के बात कतौ नहीं जेबै। वो वना सलिया के बजबे त हमनी सलिया वाला छौ। ओनहे जे डिसीजन करतू वही में हम हाँ नहीं त नहीं। हम 4 गो आदमी के लग के चल छी, 4 गो के बात सुनै छी। तोरा लेखा नहीं एगो डुमरू के बात सुनै छी हम। चल बार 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 जल्दी। हुर। गदैया एकरा सबके कथी भेल? कथी भेल माया? हम नहीं, हम नहीं, तू ही तू ही। टांग नहीं चली है। कैला मारे छी? कथी भेलै घर में सब कूद के? ये भौजी सुनू ता। बैठू बैठू, अहाँ बैठू पहिले। हम बैठबे कर छी, अहाँ कहू ना भेलै भेलै कथी? हम एकरा से बियाह कयने छियै त हम एकरा कथी के कमी करै छियै जे दोसर मर्दाबा से बतियाई है? हां है कन्या बतिया ले लिया। हे ओना जे टनगर सब बजै छ से लाज नहीं होइ छ। कथी के लाज लगती दीदी? हम पैसा के लोभे ओकरा से बतियाई चलिए। पैसा दुआरे? हाँ दीदी, उ कोरफोटा ता कमैबे नहीं करी है। देखै छी गाय पड़ी नहीं कमाई छी त सार बेटी तू बुढ़वा सुरवा से जी बदतमीजी करता है। हां त बदतमीजी नहीं करत आय, अहो में गलती हबे ना, कमाई के नहीं छे, ओकर इच्छा जे नहीं पूरा करबी त ओहने उ करत नहीं। केना बजै छै भौजी? कथी केना बजै है? हे कन्या तू ई बात गलती बजै छ। कथी गलती बजै माई? अहाँ हमरा से बेसी बुझै छियै। तोरा से बेसी त हम नहीं बुझै छियो, लेकिन जे बुझै छी से बढ़िया बुझै छी। मान ला मर्दावा नहीं कमलकै त मौगी दोसर मर्दावा से बतियतै। तू केना कहै छ अर्जुन तोरे में गलती, ई बात हमरा नहीं बढ़िया लगैया। हाँ से बात त है माई, ई बात हम सोचबे नहीं कैलिया। कुछो सोचै छ ना उचै छ आ तोर अपने लाखी डिसीजन ल लै छ। भितरिया भितरिया सब कुछ का बात ही परस देखियो कथी कहै छै। है मान के चला मरद पुरखी आइ नहीं कमाई है त काल्हि कमेबे करती, आइ 2 रुपया कमाई है त काल्हि 4 रुपया कमेबे करती। से आस कम से कम घर वाला पर राख पड़ी मोगी मेहर। रास नहीं हुआ कि घर वाला हमर शौक नहीं पूरा कर। कथी तू अखन ते बूढ़ भ गेला? बड़ पैसा के लोभ ह त छोड़ दे अर्जुन के, चल जा दोसरे लक। माई कत जेबी हम? के हमरा? हां तोरा कोई त कते हिम्मत से तू दोसर मर्दवा से बतियाला? गे दादी तैमे कथी कहे रूपचंद भैया के बलू अर्जुन के दोस्त ही बलू जिगरी नंगोटिया यार से बात सब कह के फुसला लेलखिन। उ त ओकरे वजह से हम जानली, नहीं त नहीं जानती। ना ये हम कमा दिन से नहीं करिया अर्जुन ओहन मर्दवा नहीं से हमन मोगी के बर्दाश्त करते, दुइयो दिन मार के भगा देतो। हमरा और के बोले पखन त उ शांत हो, जत से आयल छ ना ओत जाय में कनको टाइम नहीं लगतो। तै द्वारे कहै छियो बानी अपन सुधार ला आ जतबे घर वाला कमाई हो ओतबे में गुजारा कर। हमरा नहीं रहे पहले ई पक्का के घर, माटी के रहे त कथी नहीं गुजारा कैली आई वह पक्का के है त हम ही बर्दाश्त कैली तब ना हम ही सुख पैने छियै। तोर की विचार हो? हमर विचार कथी रहते दादी, तू सब जे कहबी से करऽ पड़ती हमरा। हम सब तऽ इहे कहबो, एहन गलती तऽ करही के नहीं चाहे, लेकिन ओहन गलती कऽ लेलकै तऽ माफ कऽ दे। दादी भऽ कऽ कहै छी आ एकरा कहै छी, ओहन कर्म जे कैला तऽ ठो आइ दिन से ओहन कर्म नहीं करिया। है ना? जाओ ल, जाओ ल, जी ल, जी ल। बिसरि जाओ, आब जे भेल से बिसरि जाओ, बुझलियै? चल ना। अहूँ कमाओ खटाओ, कनी बेसी के ढौआ हाँ। लाओ। मोगी मेहर के साड़ी उड़ी सब पेन्हे के शौक रहे, रंग बिरंग के पेन्हे के शौक रहे ही। नहीं, हमरा टेंशन होइए ई सार बेटी कोन जमाना के क्या ना गेलिए, कहीं पूर्तिए नहीं करिया। एकरा ल जेबी दोहा कतार, ओहि ले एकर सब शौक पूरा कर देबी हम। एके बेर ओतबो शौक नहीं है ओना के ला बजै छियै। ठीक है भौजी, ले नहीं जा, गलती जा। करबी। मम्मी चल। नहीं जे भौजी मारते। नहीं मारतो, चल ना। नहीं जइबा त हमरा घरे रहबा, बेलू ल जबौ के। चल। मारबी त नहीं नहीं। चल ना, मारबो कैला केना कर नहीं नहीं करबे करे छै ते ने तऽ मारतू नहीं जो। तो हम रानी बनेबो, तोरा लागी आइयो गेल छलै लेबर में खट लागी। जाइ छी। सार पिट्ठी कचे गेल छल, गिलास गिरल बाबे। धऽ लै छी, जाओ अहाँ सब नीक से रहू, खाली मिलान से रहू, एहन एहन बहू के ठीक करैत रहू। वाह, केहन केहन भऽ जाइ आदमी आइ काल्हि। हम जखन तक कहि दितियै तऽ भागो मौगी के तऽ जिंदगी बर्बाद तऽ भऽ जेतै, तेहन आदमी ही अर्जुनमा हमरे बोली पर छोड़ि देलखुन।